ससुरारी में मारलक हमरा, मुंह बना देलक भोकना हो, साउस बजारि देलक टोकना। एक नंबर के धोछिया हमर साउस छै। आय बुझियौ, भरल टोकना आधन से प्यार पर तेहन कऽ के ने बाजार लग चांगुर थुरा गेल। आय चांगुर थुरा गेल। आ किछु जे बाजलहुँ तऽ मारत मारत मुँहके कुप्पा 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 बना देलक मुँहके, मारत मारत। आय एनाहितो जमियाके मारै छै। हम कहलियै किया मारलहुँ हमरा, किया मारलहुँ? तऽ हमरा कहै छल भैंसी चरबै लए। हम भैंसी चरबै वला छियै? जमाय चलिए ओहि गाँवके कि हम बेटा चलिए से हम जैतियै भैंसी चरबै लए चरबै। आ से नहि बात मानलियै तऽ देखा ने मारैत मारैत बानरके बोंग जकाँ मुँह लाल कऽ देलक, दुनू कात एतऽ अलगा देलक। जाइ छियै हम बाबूके कहबै, बाबूके सबटा बात कहबै। हमरा नहि रहैके यऽ ओहि घरमे, ओहि घरमे नहि रहैके यऽ, नहि ओ अनुभव हमरा चाही। हम जा रहल छी, बाबूके सबटा बात बता देबै। बेटा सबके विवाह करैया तऽ सुख दुआरे करैया, हमरा की सुख हैत? आ ससुरारिमे ओकरा नहि यऽ। अखन वैसे खेती बाड़ीके समय छलै, धान कटनी छलै आ गहूँम बाउ सब छलै। आब सब काम हम केना करू? आ माल जाल देखनाइ सब काम देखऽ पड़ैया। एहन बेटा सबसे लोक जेहन अथी रहए, कुपात्र बेटा भऽ गेल। एहि दुआरे हम नहि विवाहके नाम लै छलहुँ पहिले, आ से कऽ देलहुँ तऽ आओर नहाल भऽ गेल। खाली ससुरारिमे रहत ओगरने। बाप रे बाप, तंग छी कुत्ती काटित काटित। अरे तुरी के की भेलो रे, की भेलो बौआ, की भेलो? बाज ने, कानै छै से? बाबू, की भेलो बौआ? बाज ने, बाज ने। बाबू, सौंसे देखै छै फूटल फाटल, की भेलो? ओ बाबू, की भेलो भैया? बाज ने, बाज ने। ओ, हमारा ससुरारिया में मारा लड़का सब अरे तुरी के मिल बाप रे के रोहै में तऽ बड मोन लागै छल, ता बुझै छी ने की ससुराल के हाल छै। है सौंसे मुँह कान फोड़ि के भगा देलकै। बाबू, बाबू, बाप रे पूरा बाप। बात बुझबाक तकर बादे ने कुछ कह। बाज ने। कहलिया हाँ, हमरा मारलक। किया मारलकौ? किया मारलक? हाँ? हाँ। हमरा कहल छल कि भैंसी चरा दियौ। अब उएह ला हम मुँह लगा लेलियै, तैं खातिर देखै जाक मारे तऽ मारे। अरे तोरी के, तोरा कल भैंसी चरा दैया है? तू नौकर लेने छलियो कह? उएह बात लभान जाइत ने रखती तू तोरा। कहलियै धी जमाय से लोग भैंसी चरबै है, बाप तैं रे। कारण मारलक। ये देखै जाक सौंसे में जब फुला तुला देलको, सौंसे लाल लाल कऽ देलको, मारे तरह मारे। के सुंदर चारा चलना भैर गाँव में चंगा हो, आ मारि खा के आबि गेलहुँ, भऽ गेलहुँ भिखमंगा हो। रे बा, सासुर में मारि खा के हम तऽ केने दिन भऽ गेलहुँ। देखै जाक मारि से तऽ देखै छौ कते भोकना फुला देलको। लार कऽ भोकना। देलक हमरा। आ के मारलक से तोरा पता छौ? के मारलको? हमर साउस, साउस निमझानी मारलक आम दोचिया। ओकरा तऽ हम छोड़बै नहि। जेना तोरा मारलको ताहि तो ओकरो हम गर्दा नहि हम छोड़ा देलहुँ तऽ फेर कतौ चल तऽ। चला। रुक जो, जोड़ा नहि। चला जल्दी से चला, हाँ चला तू। एते ई बुझि रहल या तोहर साउस के है चल। एकरा ओकरा पर हम की नहि करबै? बोले पंचायती बैसेबै, आ पंचायती से नहि सुधार हेतै नहि हम केस मोकदमा कऽ देब तऽ फेर कतौ। हाँ बाबू, फरिया लैके आ जाहि चीज में तू लैके छै से ताकत लगा ले तू अपन। मौगी धकरी जे या हमर सास, हाँ, उहे सबटा करबाबै है। ओकरा भाई, ओकरा मोन बढ़ि गेलै ने, ओकरा छोड़बै हम कहाँ? उहे देख दोतिया लेबै। निमजानी सबटा करैया। हम बाप रे कहलियै बाप। कि लेमान भऽ के हम बैसी चढ़े आ ताहि खातिर हमरा मारैत मारैत देखै छ। तू तऽ सहिए जवाब देलही। तू केना भैंस चढ़ेबिया, कुट्टी सब कटबही? अब तू या लाज नहीं लगता है? लाज नहि केना लगतै? से उ के जबरदस्ती करबे तऽ का छोड़बै हम कहाँ? आ तेहन टोकना बजारि देलक पैर पर भरल अधहन टोकना आ से बाप रे पैर पर बाप। बजारि देलक थौआ थौआ आंगुर भऽ गेल सौंसे तऽ देखै छै सौंसे थौआ कऽ देलकौ तोरा तब ने हम भागल भागल हमरा नहि बर्दाश्त भेल तब तोरा नंग एलियै ओकरा छोड़े के नहि छै तोरा पहिले चल। पंचायती बैसेबै आ नहि एहिसँ फरिएतै केस मोकदमा जेतै नीक जकाँ पिजा लै छी नीक जकाँ आ कोइ जे चूना पुरसे तो ओकरा पूरा खुरपी से कचेर देबै नीक जकाँ कचेर देबै नीक जकाँ बढ़िआँ से कचेर गे माय गे ई सब तू की करै छी ही के ई सब नीक लगै हौ के है चुप मुंह बंद करके रहै छै कि नहि आय तोरा जे कहलियो गोबर पाथेला तऽ पाथली गोइठा हम तऽ अभी तऽ बकरी चरा के एलियै तऽ तू बीच में किया बजै छै गे हम नहि बजबो की तोहर घर वाला के जे कहलियो कनी भैंसी खोल के चरा दियो तऽ तोहर घर वाला हमरा से जुबान लड़लको हमरा से आय माय केहन बात कर छै उ आब जमाई भेलो धी जमाई तऽ उ जते काई भैंस चरबा लागी लाज आय नहीं के होता घर में थरिये थरिये खैतो आ घर में दिन रात पड़ल रहतो आ हम जे कभी कह देलियै कि कभी भैंस खोल के चरा दिया त कोन गुनाह केलियै गे आँय? अगर कोन कोनो गुनाह काम- केलियै हम गे माय अगर कोनो काम जे बाकी हो तऽ हमरा का तोरे बेटी करला तैयार ही आइ के हम अपन घर वाला के टहल करबे ने करै छी आ हम जाउ धी दमाद के टहल करेला आँय हमरा सब कऽ के देतै हम केकरो नहि कऽ के देबै बुझली ना आ तू बैठल बैठल यहाँ पर पंचायती ले कर जा काम कर जा ऐ सब दीनी अहाँ के एते हिम्मत केना भऽ गेल हमरा की बात? की बात है क्या बनलियै अहाँ के बेटा के किया मरले पहले बेटा से पूछलिए हम तऽ पुछलियै की पुछलियै? भैंस चरबै लए हमरा भेजलक हम नहि गेलियै तें हमरा ओ भैंस चरबेला हम जे अहाँ के बेटा के कहली हाँ। कनी भैंस खोल के कनी जाके खेत में चरा दियो त हम कोन गुनाह कर देलियै अहीं कहियो अहाँ के नौकर ये से भैंस चरबै लए रखने छलियै हैं आइयो घर में जे थरिये थरिये खैतै आ एक दू महीना से जे सासुर में रहतै आ कनी सास जे कहि देलकै कनी कोनो काजे कऽ दिया तऽ ई बड़का गुनाह वाला काम कऽ देलियै हम तऽ खराब ना काम करियै ई कथी घिनमा घिनमी करै छै हैं? हैं घिनमा घिनमी कर अहाँ पर की नाम करब गै तू चुपचाप से बैठ घिनमा घिनमी करै छै आ दुनू धीजन प्राणी में के बैसल एना बैसल मारल खाइ जाय, छै। है? बाप अपन रे बाप। गज्जा गाबै छै मुँह कान फुरा देलक हन हमरा धीजन में के एना मुंह फोड़ के हैं? मारतै ये मारली कहाँ कनी टोंग देलियै ताहि दुआरे हाँ, हाँ, तोड़ि देलकै। टोंग देबही तोड़ि देलकै हन जादे बुझाइ छै तोड़ि देलकै हन एहन कसाई जे देखलो भरि गाँव में छौड़ा सबके बियाह भेलै ककरो देखियौ तऽ साउस कहने हेतै भैंस चरबै लए बाप रे बाप ककरो साउस मारने हेतै या ना टोपी जेना हमरा कन्या बेटा पूरा मुँह के भसका देलकै हन बाबू की से मारली हाँ, एकरा? की देखै छौ एकरा ऊपर पंचायती बैसेबै एकरा पर की ना पंचायती करबै बैसेबै हम। पंचायती बैसेबै आ केस पंचायती करबै बैठाओ ना हमरा अंगना में त कोई पंचायती करना है टिकबो नहीं करता हाँ हाँ नहीं टिकबो नहीं टिकै छै। करता चुटकी में भगा दे छै चुटकी हाँ, में। हाँ। हमरा जुत चले है ई घर में बोल तो जाबै आइ तक त घर वाला के जुत चलबे नहीं कपार फाड़ि देलियै। अहाँ के जुत चले दे के बुझै छै? अहाँ के बेटा के आँय? भाग चुप ना कते बजने छै तो लाज हम नहीं घर वाला के जुदानी वाला करै छी आ हमरा लग आबैया भाषण करे भाषण करऽ नहि है आब बाबू। जाबू छी तू एतऽ रह हम अगिया ससुर के बजे नहीं आबै छियै ओकरा तऽ आ तकर बाद हम पंचायती करवा दै छियै एकरा। हमरा किया मारै छी तू ओतऽ रह हम आबै छियै अगिया ससुर जोहर जा पेट पर से हंस पाइ दे पाइ दे छोड़ दे अहाँ के ठोड़ी दे छोड़ दे हमरा चलने हने चलने हने ससुर के गई हमरा की समझै छी के माय के मार छी के मारै छी मारै नहीं जाने छोड़ देथिन बाबू छोड़ देथिन छोड़बै क्या कन्या हमरा मारथिन मारब ना आय धोती से मारथिन धोती खुलल जाइ छै खुआ दो, धोती खुआ दो। खुलल जाइ छै नहीं बेन आ गई मैं गई भने भेलै हां हां भेलै बढ़िया मन शांत भेलो कि नहि हां चिचिया तोरा बिहने चिचिया तोरा अरे हमरे होटल में खाय छै आ हमरे कहै छै चिचियाइत रह आँय? तोरा एको रत्ती बोले के तमीज नहीं है तमीज कथी करत आब दादी ससुर अब छोड़ बाप रे अब ये ससुर कल पंचायती कऽ देथिन ओए पंचायती ई कऽ कथी देथिन के लड़ाई झगड़ा है ओए इनका तऽ सबटा बात ए बतेबे सरपंच केलियै बाबू नीचा बैठू ये नीचा हम बैठू हम राज छै ई हम नीचा बैठे रहली हम नीचा बैठे रहली हँ छावा में दांती काट लेलक यौ ओए अहाँके हमेशा के लिए आदत रहिए गेल हँ जिंदगी भर के हरा संग हम बनिए रहिए गेली एनाहिते अहाँ अपना साथी घर वाला के खा गेली लड़ते लड़ते अब दमादो के खा जाओ। यौ हैं? सरपंच बाबू, एक तऽ अहाँके बेटी के बियाह नहि होइ छै, हम अगुआ हो के हम यौ 11,000 रुपया दे के बेटी के बियाह करिए। यौ यौ मंगनी में हम बियाह नहीं करिए बेटी के। खरीद लेली तऽ। हाँ। हैं? खरीद लेलिए हम। पाइ देलियै तऽ अपना बेटी के हाँ, देलियै। एक बार हमरा बताउ तऽ। जमा के नहि देलियै। एक बार बताउ तऽ। ए शांत रहो, शांत, एक बार बताउ हम तऽ। आब बेटी के घर में नहीं रह देबै, हम बेटी के दोसर बियाह करब। हम ऐ! नहीं रहबो तोरा घर में, अब हम जाइ छी हम ससुरा। लिअ। हाँ, चल कर लिअ, चल। बेटी होके कहै है ना। सुन ले, अगर तू ये घर में नहीं रहबी, अगर सासुर जाबी त तोरा लेल नहिरा के लोग मर गेलो। हां, मर जेतै। ऐ! हां। मर जेतै। ऐ! बढ़िया जो अहाँके आइ दिन से तू नहिरा में नहीं ए आइहे। शांत रहो, हमर बात सुनब कि हम चलि जाओ? बज बज। अहाँके केलको के कि शर्म नाम के चीज है देह में कि नहीं हम से के- बताओ तऽ। हमरा के सास हो के एना जे करै छियै दमाद से, धी दमाद होय है कन एगो कुटुम्ब जे होय है, घर के एकदम इज्जत मान सम्मान भगवान के भगवान के नाते होय है। ये भगवान के मेहमान। रूप है ये ना। और दी दमाद के कहीं काम कर कर घर में करे। यो ये पाहुन दू दिन का मेहमान रहे, आओ आओ आ काल जाओ, त ई दू दू महीना हमरा लंग जे बैठतै आ दुनू डेढ़े गोरा महीना, खाइया डेढ़े खाइया महीना, खैतै। 2 महीना, 1.5 महीना। त कोनो काम काज कर देलियै त बड़का गुनाह कर देलियै से कहियो? हाँ। अरे कहियो, बड़का गुनाह कर देलियै हम? अपना अच्छा, सासुर एक मिनट, अरे 1.5 2 महीना रह ले। हाँ। तो ठीक है, घर के होय है कि हाँ साग रे सब्जी रे ई नेमहान ला दे, ई बात हम बुझलिए। पेठिया अहाँ से। जे कहबै कि भैंसी चरा दिए, घास काटि दिए, तऽ अहाँके ई बात नीक बुझाइ है, उचित बुझाइ है? अच्छा ठीक है। अहाँके लोग नीक कहत? हमरा उचित हाँ। नहीं बुझाय है ना। सब गांव में तऽ अहाँके तू तू करै है कि केहन है ओ बम्मापुर वाली से दमाद से कहै कि भैंसी चरबै है, सुनू। घास आ कटबाबै नहीं है। गेलियै अगिया ससुर, नहीं गेलियै तऽ आ हमरो नाम हंसी करबाबै छी। आ या देखै छथिन। अरे सौंसे बाप मुँह रे हाथ के फंसा बाप। देलियै। या देखै छथिन केना मुँह फुला देने। आ दमाद के देखला अहाँ देला हाथ देला। छोड़ देलियै, अहाँके बेटा ये? यो सरपंच बाबू, हमरा सवाल के जवाब दिअ पहिले। टांग देलियै कभी ऐ, कट्टे देलियै। ऐ, जी, ई हमरो पहिने तेना के मार छल कुमार में। ऐ, जी, अगर अहाँके कते हाथ बेटा ये के ये अहाँके? दमाद है हमर। दमाद पे हाथ छोड़े छै कोई? देखलियै हन कतौ? कहू तऽ हमरा तऽ, हम दमाद वाला नहि छी, हमरा दमाद नहि ये, हमर घर वाली नहि ये। हमरा दमाद तऽ एक एक महीना रहै है घर पर, हैं, एक एक साल रहै घर पर, कि हम दमाद से काम काज करवाबै छियै से कहू ना। ठीक है। है। हमर बेटी जा रहल है ना, हम बेटी के आइ अपन आइ से हम बेटी से रिश्ता तोड़ लेबै, कियाकि हमरा बेटी दमाद आइ ए, बेटी से रिश्ता तोड़ के ना आज तक कोई खुश नहीं रहले है। एक दिन ना बेटा जे मारत ना पुतोह जे मारत, तऽ बेटिए के आसरा होइ छै लोक के, बुझलियै ने? किया हमरा पुतहु मारतै आ किया हमरा बेटा एहन जे मारतै यौ? बोली विचार है तऽ मारबे करत। आँय? मारबे करत। अपन चाल सुधार लिअ। यौ, अहाँके हमर जे चाल कहै सुधरल छी। है। ससुर जी, आ एतबे नहि, कहियो जे कहब हम दुनू प्राणी जाइ छी तऽ हमरा सबके कहत नहि जाउ, एतऽ रहू कोनो। अरे लोभ है ना कि दमाद हमरा तऽ भैंसी चरबे पे करे है, कुट्टी काटबे करे है, हाँ, बेटी तऽ काम काज करबे करे है। गे दाइ गे, नहीं रहबी? नहीं रहबो। आप गोधिला जाना करे नहि रहै के छियै? छै। हैं? नहि रहै के छै जिंदगी। पहिले अकल नहीं आयल दाई। ठीक है। देख देख, अच्छा अच्छा, सुन बउआ, देख मैं हूँ, कोई बात नहीं, अगर कुछ बात कहिए दिल का नहीं नहीं, आब बुरा नहि न हम मानिए। नहीं नहीं। निमान। थूकै छै हे हे। निमान निमान। हम निमान। थूकि के ओए, जाइ थूक छियै। चाटेला फेर हम नहीं ऐ, एबै, ऐ, नहीं एबै एहि आप घर शांत में। रहो। जिंदगी में चलू। नहीं आती, जिंदगी में नहीं। नून रोटी खाएंगे और संग ही जिंदगी बिताएंगे अपना गाँव में। निमान। जा रहे हैं। सुनू ना। हाँ। सुनू ना, देखू एना के नाराज होके न जइयो। नहीं, नहीं। जे भेलै से भेलै। हमरा सास में अहाँके मारलक माफ। साउस भऽ के मारलक हमरा आँय। बाप एको रे, रति बुझलियै, जमे के कदर बुझलियै। जानलकै। हमरो नाम हंसी करवा देलक ई तऽ कथी रे दिमाग में हाँ हाथ उठा देलियै। चलै छियनि बाबूजी। ठीक अगिया है। ससुर, हाँ, हाँ। अगर हिनका हमरा से भेंट करे के हेतै तऽ हमरा फोन कऽ देथिन। ठीक है, ठीक है। हम चलि एबै चौके अहाँ से पर, मिलके मिलके हम चलि बातें जायब। करब, हम बातें करब हम। एहि आंगन नहि या। जाउ। हम चलै छियै। चल। चलै छियै। अरे नूने रोटी खायब दुनू गोटा, तीनू बापूत रहब, एकेठाम रहब की? हाँ। हाँ, तीनू बापूत एकेठाम रहब। नहि आबे हम सासुर एहे। नहीं अभी, अब हमहूँ नहीं। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै, बेसी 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 दिन रहला सासुर से की मान सम्मान होइ से देखलियै ना? आँय, बेसी दिन रहला से सासुरमे इएह मान सम्मान मिलत अहाँके। कहत भैंसी चरबै लए, बकरी चरबै लए, घास आनै लए, आ नहि आनि देबै तऽ एनाहिते मारत। आँय, आब अहाँ सब कहियौ यौ, धी जमाके एना मारतै तऽ नीक लगतै? किनो नहि नीक लगतै। आ सबसँ बुड़बक तऽ हम छलियै जे हम एते दिन टिक गेलियै अपना सासुरमे। कहै नहि एक दिन पहुना दोसर दिन जाउ ना। अगर हम जाइत आबैत करितहुँ एक दिन दू दिन पर तऽ हमरा बड्ड मान सम्मान मिलतै। आ 1.5 महीना रहि गेलियै ताहि खातिर देखियौ साउस केना मारलक। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कोनो सर कुटमैता जाइ छी 1 से 2 दिन रहब आ तकर बाद चलि जायब अपना घर। आ बेसी दिन रहबै तऽ अनैता मान सम्मान मिलत, अनैता जेनाकि हमरा मिलत।